गे केना कया कोना ओना गे भाग दो जी कोई क्या तो भाग निकल निकल देख तो छोटका कथी भेलै मम्मी जी बड़ बढ़िया ओ लाबा या ते चटगर बाप सिखा देलक बनबा के हाँ कते सुंदर हम बनेने छी ना बड़ बढ़िया बड़ बढ़िया हमरा ना केकरो नहीं होई बनबो बुझली माई या भगवान लिउ ना दीदी बजर खसो हाथ में हाथ में बजर खसो गोली वाला कहि के हमर नकल करै छै नहीं मारू मलकाइन पहले से ठोक बजा देने हैं ये दीदी लेकिन बुढ़िया के देली ना बुकनी धक्का अब तो भोर में पता चलती ओकरा जमाई रे केना यहाँ के हिम्मत भेल ओकरा में बुकनी धरला हमरा तो डर लगैत रहे अखन तो बुढ़िया से। डरेबी ने जते डरेबी तते चपत बुझलियै ओहि दुआरे मुँह तोड़ जवाब दिए पड़ी बुझलियै काल्हि तऽ बुढ़िया के एकदम खूने हो गई तै मगर हे जे कहू कनिया यहाँ जहिया से एली ने तहिया से हमर पूरा दुख दूर भऽ गेलै हमरा बुते नहीं टेरतै केहन केहन के हम सोच करी मम्मी छोटी बहू हाँ मम्मी केना छ ठीक छ हाँ अहाँ केना छियै बड़ बढ़िया ई बड़े साइड घाट लागल रही है रुपैया तुपैया में एकरा नहीं हिस्सा दिया के है से देखने बैसू ना दीदी। लोभी बुढ़िया एक नंबर के हम कैला लेबी पाइ पाइ ठूस ठूस के मारि दिए देखने ही नहीं पाए पाइ देखते तो बेहोशे भऽ जेतै बाप रे बाप छ छ दुलार देखियो दुनू के दुनू दियादनी कतेक मेल से रहैया हे भगौरी पदौरी के बेटी रुक कुछ ने कुछ करऽ पड़तै आम में जे बेसी रस भऽ जाइ है ई अपने आप फाटि जाइ तेना ने फाड़ली तऽ फेर हमर नाम ने रे ओहिना 52 बीघा के मालिक छी हम गोलगप्पा जी मलकिन रे तेरहो करम करा कऽ हमरा छोटी बहू रखने है हम चुप छी मलकाइन भऽ हमर की रुतबा छल एक बाजी टोला में आबि जाइ छलियै तऽ गौआ लोक थरथराइ लगै छलै ओ बात तऽ ठीके कहै छी मलकिन पाइ पाइ जोड़ि कऽ आ अखनी हमरा एहन कुत्ता के हालत बना देने है जे घरे जाइ छी डराइते ई छोटी बहू आजी गुजी न है एकरा जे है से एकरा सबक सिखाबऽ पड़लै मलकिन हैं हमरा विचार से कथी कथी कोनो उपाय लगाओ बुझलियै बस पाइ पाइ जोड़ि कऽ हाँ तो शांत रह हम जे अखनी कुछ चाल चलबै तऽ 25 लाख रुपैआ पेट्रोल पंप दूगो हमरा बुड़ि जायत बड़का जुलुम भऽ जेतै ताहि दुआरे तोहर काम भेलो जी। यदि सही के हमर नून खैने छै जी। तऽ अखने छौ बौआ ई फैसला करऽ के कथी की एकरा दुनू में दरार लाबऽ के ओते मलकिनी पाइ पाइ जोड़ि के हाँ एकटा के ओतऽ कान भर एकटा के ओतऽ कान भर बस जो अपन काज में लागि जो ई हेतै तऽ पाइ पाइ जोड़ि के हाँ जो आब साँफो मरि जेतै आ लाठियो नहि टूटतै हम बचले रहि जायब 25 लाख रुपैआ आ दूटा पेट्रोल पंप के लागी जो बड़की मलकाइन बड़की मलकाइन ओ छोटी बहू नहीं है हाँ ओ तऽ ढिमकी मलकाइन के तऽ मारि पीट कऽ भगा देलकै पाइ पाइ जोड़ि के हाँ आ ताहिके बाद रहि गेलै बुढ़िया तऽ बुढ़िया के तऽ दुख कुछ अनर दैते है आ बुढ़िया के बाद कहै छलै करिकबा करिकबी के बारी है बुझलियै मारि पीट कऽ भगा देबै आ जते 52 बीघा सम्पत्ति है कि नहि पाइ पाइ जोड़ि के से सब हमर भऽ जेतै से कहै छलै हमरा दिया हम मलकाइन हम झूठ नहि बाजै छी सही कहै छी पाइ पाइ जोड़ि के हमरा तऽ विश्वास नहि होइ है से ओ छोटकी कनिया हमरा दिया एहन एहन बात बजतै ओ तऽ जहिया से आयल छोटकी कनिया घरमे तहिया से हमरा कोइ नहि कुछो कहै है हमरा दिया केना बज सकै ओहन बात मलकाइन जे नहि कराबे से ओ 52 बीघा खेत बुझलियै पाइ पाइ जोड़ि के मलकाइन एहि बात पर नीक जकाँ सोचू विचार करू बुझलियै पाइ पाइ जोड़ि के होतै लिए तऽ मलकाइन जाइ छी हम पाइ पाइ जोड़ि के होतै जाउ हमरा दिया एहन एहन बात कनिया केना बाजि सकै है रुक पूछि लेबै आब छोटी बहू। कथी भेलै? एगो बात बुझै छियै? की? ओ बड़की मलकाइन कथी कहै छल? कथी? जे सब कुछ तऽ हम छोटिए बहूसँ सीखने छियै। एक दिन छोटी बहूके खानामे जहर मिला देबै, ओ मरि जेतै आ धन सम्पत्ति सब हमर भऽ जायत। के पाइ पाइ बजलै जोड़ि या? के। ओ छोट जेठकी मलकाइन कहलकै, पाइ पाइ जोड़ि के हमरा कहलकै ओ। साचे? हँ। हमरा तऽ विश्वास नहि होइया ना बजतै। ओहि बात पर विचार करऽ पड़तै मलकाइन। हमरा तऽ विश्वास तऽ नहिए होइया, लेकिन होय तऽ ओ गरीबे घर के बेटी, की पता धन संपत्ति देख के लोभ लोभ लागि जाय। लालच जी मलकाइन, पाइ पाइ जोड़ि के। अच्छा ठीक है, अखन जाउ अहाँ। हेती मलकाइन तैं पाइ पाइ जोड़ि के। बड़ी शंका वाला बात है। बाप रे बा, पता चलि गेलै सबके सब है चौपट भेल। की भेल? भऽ गेलै काम। जोरसँ बात नहि सुनै छियै? कोइ सुनि ले। भऽ गेलै काम। भऽ गेलै? हँ। कहलको ने दुनू लड़ाइ करबै? दुनू लड़ाइ करऽ पर तैयार है आब। चापस गोलगप्पा चापस, आब तो कनी दिन अहिना हमरा साथ दे, तोरा मुंशी से तोरा धन के वारिस बना देबो। दुनू बेटा सब नालायक है। हेती मलकाइन पाइ पाइ जोड़ि के। चल धुक्का फरका लाइ कऽ देखै छी दुनू के झगड़ा। चल चल। आइए दीदी, अहाँके कनिको लाज शरम नहि लगे? कनिको नहि आँय जे हमरा बारे में अहाँ ओहन सोचलियै? कथी हम सोचलियै अहाँ बारे? हमरा खाना में कहाँ यहाँ जहर दऽ के हमरा मारि देबै आ सब संपत्ति हमर हड़पि लेबै ना? ओते गिरल सोच है अहाँके नहि? हाँ मार चापस गोलगप्पा, बढ़िया झगड़ा लगौने छै, मारते तऽ हमर करेजामे ठंडक पहुँचत। आइए कनिया, केहन बात बजै छियै? यही कहाँ कहै छलियै करिकियाके मारि पीट के घरसँ भगा देबै आ पूरा धन सम्पत्ति हम हड़पि लेब आ 52 बीघाके तिने मालकिनी भऽ जायब। आ यही हमरा कोनो धन संपत्ति के कोनो कमी हबा जो ई 52 बीघा पर हम लोभ करब? कहू तऽ आँय। कनिया, हम कुछो नहि अहाँ दिया बजने छी तऽ कैला एते पिताइ छियै? आ ये तऽ ई बात बजल के है? हमरा ई बात हमरा गोलगप्पे कहलक। के? गोलगप्पा। के my गे, हमरो तऽ गोलगप्पे कहलक या। मलकाइन। सुन, आगि लगेले हतो तऽ झरकबे तोही। हमर नाम जे पोलबे तऽ मुँहमे लाठी धाँसि देबो। नहि बजिहे, निमनसँ मारि खा लिहे आ मारि जे खैबे तऽ 52 बीघामे से 2 बीघा तोरा नाम कऽ देबो। हाँ। हेती मलकाइन पाइ पाइ जोड़ि के। चल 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 भाग। ई गोलगप्पा अपना दुनू में झगड़ा लगल कि ना? चलू, गोलगप्पा के चीर नहीं देल तब फेर कहे। चलू कनि। चलू गोलगप्पा। कतऽ छुटि गेलै? आइ मिलतै तऽ छोड़बै नहि गोलगप्पा। ए भौजी, भौजी, आओ आओ, बैठू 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 बैठू। बौआ ये, निकलो ना। बड़ी नीक ठाउँ पर नुकायल छियै। मलकाइन कोइ कथी नहि देखलक अहाँके, हम सब देखली नहि। कथी देखली। कथी भेल मलकाइन पाइ पाइ जोड़ि के? कते नीक अहाँके चुगल पन्नी करा दे। कते बढ़िया। मलकाइन, मलकाइन, मलकाइन। कते बढ़िया। मलकाइन, रुकू रुकू ना पहिले, मलकाइन रुकू ना। मलकाइन, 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 पाइ पाइ, मलकाइन, मलकाइन। देखू तऽ मर मर पड़ै छै हमरा सबके घर झगड़ा लगबे, हमरा झगड़ा लगबे, हमरा दुनू कोइ में आइ झगड़ा हमरा। मलकाइन। पकड़ के चीर मलकाइन। देब, मारि दिया, तोड़ि दिया। मलकाइन। दाँत टूटल हो ना, अभी तोरा ठौना तोड़ देबो अही दस लगा कर देन और दियाओ। मलकाइन, मलकाइन, मलकाइन। कुत्ता तू रोक। मलकाइन, मलकाइन, छोड़ दे मलकाइन, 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 गलती मगल पाइ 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 जोड़ के गलती मगल मलकाइन, मलकाइन। गलती हमरा दिन में झगड़ा। मलकाइन, गलती मगल मलकाइन, पाइ पाइ जोड़ के मलकाइन, मलकाइन छोड़ दो। नहीं मार दलिया तो फिर। मलकाइन छोड़ दो, पाइ पाइ जोड़ के मलकाइन, मलकाइन। की भेलै? मलकाइन। की भेलै कनिया? मम्मी देखियो, ये हमरा दुनू में झगड़ा लगल कर। हाँ रा। छोड़बै ने कुत्ता। नहीं मलकाइन, नहीं मलकाइन। तोरा होही तिला रखने छिया। नहीं मलकाइन, मलकाइन, मलकाइन। तो झगड़ा करे लगली हमरा छोटी बहू के। नहीं मलकाइन। छोटी बहू के तो झगड़ा लगैबे? मलकाइन, नहीं लगेले। पाइ मुँह में पाइ लाठी धंस देबो। अते हिम्मत ये का? मलकाइन नहीं तक कहल। चुप 2 बीघा में पसारि देबा। ई खबरदार, यह दिन से हमरा छोटी बहू के झगड़ा लगैले तऽ चीर देबो। नहीं, आप लगेबै मलकाइन पाइ पाइ जोड़ के। हाँ, जो निकल। झगड़ा जे लगबै है तऽ पहिले अपने में बात कहला, झगड़ा केना होते? छोटी बहू, तोरा तऽ बड़ ज्ञान है, पैसा वाला के बेटी छै, ओते चीज के ज्ञान कर। अगर नहीं जब पूछती आ डायरेक्ट हम एकरा से झगड़ा करे लगती, पीटल लगती, तब कहियो केना होती है? तब तऽ मजा जा, तब नीमन नहीं होइते, एगो खराब बात होइते। जा जा, घर जा, जाउ, अखनी घरे जाउ। चलू दीदी। दैबा रे दैबा, या पकड़ैती तऽ हमरो हंडी पसली एक कऽ देत। जाइ छै गोलगप्पे के जरे जरे बड़े मारि मारलियै। या कनिका कहबै 2 बीघा के बात।